भऽ रहल छै एखन 12 बजेवला है लगभग, आओर हमसब एखन तक रजाइएमे छियै। एम्हर रोशन भऽ गेल, अविनाश भऽ गेल आओर हम। मौसम एतेक खराब भऽ चुकल है ने, ने ठण्डे लागि रहल है ने गर्मिए, आ वर्षा झमाझम भऽ रहल है। मतलब एहि सीजनमे पूरा साउन आ भादव सुखाड़ रहलै, आओर अखन आब अगहनमे आबि कऽ पानि भऽ रहल है। ओहो एतेक पानि भऽ रहल है कि सगतरि पानि लगा देलकै। अखन पानि होइके कोनो तुके नहि। हथियामे तऽ बरसले छलै, पूरा भरले छलै। आब कनि धान तान पकलै तऽ फेर बरसऽ लगलै। देखबै छी बाहर कतेक पानि भऽ रहल है। आओर बाँकी अपना दरवाजा पर जायब तऽ तखन लाइव आयब तऽ तखन देखायब। अखन देखबै छी खिड़कीसँ बाहर। देख रहल छियै झमाझम बारिश भऽ रहल है, और ई राते से भऽ रहल एकदम से। परसू तऽ बूंदा बूंदी होइ, परसुओ भेलै लेकिन बूंदा बूंदी भेल, लेकिन काल्हि राति से एकदम बढ़िआँ से बरसि रहल। देखियौ, और सगतरि खेत सबमे पानि लागि चुकल है। और पता नहि एहि बेरके मौसमके की भऽ गेलै, कोनो ठरे ठेकान नहि। मतलब नहि ठंडा आबि रहल है, नहि गर्मी जा रहल है, बीचमे वर्षा टांग हरा रहल है। काल्हि ठंडो खूब लगे, लेकिन वर्षा भऽ गेलै, आब ठंडो कम लागि रहल है आओर गर्मी तऽ लागिए नहि रहल है। तऽ दरवाजा पर जायब तऽ फेर लाइव आयब, बाँकी लाइवके शेयर कऽ देबै। तऽ लाइवके एतहि खत्म करै छी। यूट्यूब पे आयल छलै। कहाँ अभी तक मैसेज नहीं आया उसी का।